निकाल लिए। ओ बाबू कोरिया गिरी गेले गिरी। महामंत्री, आय। ये बताओ, ये दरबार किसने सजाया है? कल्याण तऽ हमे सजेने छियै। दरबार तुमने सजाया? है, जगह जगह पर बिचको बत्ती आ जगह जगह पर होट लाइट। क्या है? होट लाइट। है? इसका आवाज बढ़ाइए। बराबर हो या नहीं तो हम फूली जखन तबन तो कहबो। हाँ, तब। हेलो। हेलो, चेक, हेलो। हाँ। हेलो, चेक, हेलो। ओए ओए। ज्यादा फ्लॉप भी नहीं होना चाहिए, बस ठीक है। हाँ। हाँ। ये दरबार तुमने लगाया है? जी। लेकिन दरबार में कोई अभ्यागत आ जाए, उनके लिए बैठने का क्या व्यवस्था रखे हो? आहा, कुर्सी, हाँ। कुर्सी नहीं तो टेबल लगेगा। नहीं, कुर्सी कुर्सी। चल फिर, कुर्सी लाओ। है, एक दो तीन सब। है बल्ला बुढ़वा गेलै छै। हेलो, मगज फूटी गेलै और ना कस खून नहि गेलै। हेलो, है नहि कुछ भेल छन। कहाँ ए कोकिया माय। अरे, ये कोकिया में कौन है? हमरा नहीं, नानी के बहिन हमरो भौजाई भेलै। साला, नानी की बहन? हाँ। नानी न होगी? नहीं। भौजाई कैसे हो गया? हे बल्ला, हमें अपना पहलका घरों में दू गो बिच्चा रहे। बच्चा? बच्चा बच्चा। अपने पिता का दो बच्चे, दो भाई था? हमरा बापे गुस्सा से एगो बहु यारू करी लेलकै। साला बहु बोलता है। मैयो है, सौतेली माँ। जब करी लेलकै नी, तऽ हमरा बापे एगो हमरा भाइयो के कहै छै की बड़का भाइयो के, ट्रेन नो चल लपका ननिहर तोरा घुमाय ननबो। हाँ, जब गेलै लपका ननिहर सतमा के लहरा, वहाँ एगो सतमा एकरो बहिन कुमारिये रहे। अच्छा। हैं? हाँ, अच्छा रहे रहे। तो हुआ क्या फिर? जब वह कुमार की बहिन के देखलकै नी नानी बहिनियों के हमरा भाई है ना, हाँ, तो दोनों में भऽ गेलै लव, प्रेम प्रेम। दोनों में प्रेम हो गया? हाँ, जैसे प्रेम भेलै, तुम्हारे नानी की बहन से? हाँ, हमरा अपना भाइयों के। दोनों में प्रेम भेलै। हमरा नाना लेलकै देखी। हमरा बाप कहै छै, हे हो दुल्हा, बाप रे बाप, इज्जत चलो जेते, हमरा छोटकी बेटी के तोरा बेटवा देखी लेलका। दोनों में नजर मिलले, फुसुर फुसुर हुए लगले। अच्छा, हुआ क्या फिर? अब इज्जत बुरे खतरे, हमरा बापे ने हमरा बड़का भाइयों के नानी बहनियों से बियाह कराय देलकै। नानी बहनियों से बियाह भए गेलै तऽ हमरो भौजाई कहने नहीं होते। साला, तब तो भौजाई हो ही गया। तब यार तोरा अब कहाँ से रिश्ता जोड़ कर यह आगे भाई। कहीं का। अब नहीं बचबो रे। शरम। एना मारे छै की हो जाय तोरा कुछ भेलो छौ? ए, हुआ नहीं है। की होलो ना? फाड़िए देंगे। भैंसबा न खेत तो। आगे पीछे तीन चार महिला करता है तुमको। एकने गुरगुरेली एकदम की। हैं? आगे भाई के मार। फाड़िए देंगे। तो देखने वो कन्नी दाबी दे। ए, चल, दरबार में कुर्सी लगा। हाँ, हला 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 ला, बैठो। महाराज की जय जयकार हो। जय जयकार हो। आ दारू पी के मकई खेत में झाड़ हो। हाँ? किसको झाड़ है? किसको झाड़ है? एकरा एकरा, कुर्सी के, कुर्सी के। हैं? हाँ। कुर्सी को? जी। कुर्सी लग गई? हाँ। जाओ बैठने के लिए। बैठो बैठो। चल, हाँ। आ बच्चे के लिए, बच्चे के लिए बचलिए ने। कुर्सी लग गई। तब है। खाना बच्चा। अब रे मारे टेम होता। हाँ? मारो ने को दाओ। मारतो तो मारलो अलग नहीं लगतो। हाँ? नहीं नहीं है। क्या ये बताओ, तुम्हारा दरबार किस मुंह का है? है पश्चिम मुंह का। और ये कुर्सी किस मुंह लगी है? अरे तोरा दादी करे। हाँ? इस लेटरिन में घूरी का। कौन कुर्सी पे? आइए बैठिए बैठिए मुठी आइए फुची आइए। कुर्सी दरबार में लग गई। यस नहीं जी जी। वो बात छोड़ के बोलो। नहीं बोलबे के। अब मने मन तू गधा तो नहीं कहता है। आए है हमर साईं। कुर्सी दरबार में लग गई जी। जाओ बैठने के लिए। बैठो। साला ये कभी नहीं सुधरेगा। मारबे करलो तो कॉल कहना के ले लो। ये कुट कहीं का बताओ, दरबार में तूने कुर्सी लगा दिया जी। लेकिन कुर्सी को ऊपर मेरा नहीं डाला। की बोला? कुर्सी कितनी गंदी है। हाँ चल उसे साफ कर दे। साफ हाथ से कि लात से? ए, हाथ से। अच्छा है या इसलिए तो मैं पैर में नहीं चला रहा हूँ, पैर नीचे मारते मारते खराब हो गया। ऊपर टूट रहा है। क्या हो आपको फोन कौन सा करे? कुछ हाँ तेज कर तोरा था दिख रहा। मोबाइल पर फोन गाली देता है, और सिम बंद करवा देगा। के अंठिया नंबर से फोन कर ला। नहीं पपचोदी हर जाल का करिए वो। हाँ हाँ रुको। हाँ ठीक से बात करो। के हाँ हाँ चीनी ले। अच्छा अच्छा मयो my. हाँ मैयो my क्या होता है? हाँ गोर लागे छे, खुश रहिए। हाँ पागल तो नहीं हो गया है ये? मैयो my कौन है? हमरा लहरा से सासुए फोन करना छे। साला तुम्हारा नैहर में सास रहता। हमरा कनी अनेक लहरा से ऐसे ही बोले। हाँ ससुराल में हो रहे। की बात तुम्हें के म्यूजिक चालू कर दे छो? हाँ तो उन्हें पोते ने तन आए की बात हो या नहीं? बुढ़वा बकबक करते रहे पगला बाज के है या धान झाटे छान। और की बात भेले तुम्हें? कौन इमरजेंसी? हाँ दोनों बकरिया। अच्छा डिलीवरी हुए वाला छै। हम नहीं जावा पर एम्बुलेंस भेजे दै छी। एम्बुलेंस भेजे छियै मेडिकल कॉलेज में दाखिला दिलाते। अच्छा ससुर के मुंडन काल खना हम नहीं लाभ रलिया परबे केना जेबे? नाच करे ले छियै भरी दशहरा। काटलिए ये बताओ। हाँ अभी अभी जब तू बोला बकरी का ड्राइवर तुम्हारे ससुराल में रहे। हाँ दोनों बकरी एक साथ। एक साथ दोनों बकरिया 6 बच्चा आते छे। बताइए बताइए, ससुराल में बकरी का है, झाँप के बोल रहा है सरहोज का होगा। तोरे सरोज है। महामंत्री आए आगे my my की नाम है या? हमरा पहुना ने देलकै 51 टका। हाँ अमरजीत कुमार के तरफ से। अच्छा करके रे कुकुर मुहा तुमको। हाँ कहे रे झबरा कुत्ता। कुकुर मुहा, कुकुर का मतलब कुत्ता है। हाँ हमरा अच्छे कुत्ता है। हले तोरा 51 टका दे छो खाने के लिए। हाँ मारे छो नहीं तो 1.5 लीटर दारू अनेक पीबी लिया चुपचाप। अबरी केना मारबो? मैं क्या कहा तुझे? अब नहीं कुर्सी को साफ करने के लिए हाँ जाकर बैठ गया, डंगा डांस चालू कर दिया। बैठल रहिए। हाँ तो क्या कर रहा था? या एखना हमे बरस से साफ करे रहिए। हाँ? बरस बरस। तुम्हारे पास बरस है कहाँ? बरस एगो ग्रीन रूम में सब के देने छै, हाथ लगा लग रही ले। अच्छा। आ एगो हमरा साथ में छै। आगे आओ बाबू।